गोटे जंगल रे टुनी चढ़ई आउ ता झील कुनी चढ़ई रोथिले। सेमाने बहुत खुशी रोथिले। हेले टुनीर गोटे दुख ता झील कुनी छोट बेलू देखि पारु नथिला। आज टुनी चढ़ई ता झील पई चकुली पिठा कर देउथिला। माँ मते बहुत जोरे भोक लागिलाणी, तू केतेबेले जाए चकुली पिठा करुचु? मु जानिची मो झील को बहुत भोक लागिबणी। ने तो पाई आज मु गरम गरम चकुली पिठा कर देइची, तू खाई नेबु। मु एबे जंगल को जाउची खाइबा खोजी। हाँ माँ तू जल्दी आसीबु। तू तो जानिचु मते किछि देखा जाउनी, मु एका रहिले मते बहुत डर लागिबो। तू जमा डरिबुनी, मु एबे जाउची आउ टिके हेले आसी भारी। एमिति कही टुनी ता झील को चकुली पिठा दे जंगल को खाइबा खोजी चली जाए। सेही जंगल रे टुनी चढ़ईर पड़ोसी थिले राजू आउ रानी काऊ। सेमाने थिले बहुत अलसुआ आउ बहुत दुष्ट। सेमाने टुनी चढ़ई जीवार देखुथिले। रानी एबे टुनी चढ़ई जंगल को खाइबा खोजी कला, मु देखुथिली ता झील पाई से चकुली पिठा करिची। चालो आमे चकुली पिठा खाइकी आसीबा भारी। राजू चकुली पिठा ହେଇଛି। चकुली पिठा तो मोर बहुत पसंद। चाल से टुनीर अंध झीलटू चकुली पिठा चोरी करी खाईदबा। हेले रानी आमे जदि ता पाखकू जिबा ताहले से जानिदेब आमे ताठर केमिति आनिबा चकुली पिठा। हा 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 राजू तमे एइठी थाओ, मु जाउची ताठू चकुली पिठा धरिकी आसुची। तापरे रानी से टुनी झील पाखकू जाए आ बुढ़ी परी कहे, आरे नातुणी तो माँ टुनी चढ़ई कुआड़े गला? तो माँ पाखरे टिके काम थिला, टिके डाकी देलु ताकू। आई मो माँ तो घरे नहीं, से जंगल को खाइबा खोजी जाइची। तमे थाओ आउ टिके हेले मो माँ आसी जिवो भारी। हौ हौ ठीक अछि झियो, गलु गलु मते बहुत जोरे शोष लागिलाणी, पानी टिके आनी दबु। जेमिति टुनी झियो भीतर को पानी पाई गला, रानी काऊ से चकुली पिठा खाइबाकू लागिला। एमिति खाऊ खाऊ सबु पिठा खाईदेला आउ सेठारु आसिला भारी। रानी रानी दियो दियो चकुली पिठा दियो, मते भी बहुत जोरे भोक लागिलाणी। कौन कि राजू चकुली पिठा एते स्वाद थिला जे खाऊ खाऊ सबू खाईदेली, तम कथा मने जमा भी पड़िलानी। छी रानी तमे सबू खाईदेल, मु बे कौन खाइबी? मते भी बहुत जोरे भोक लागिलानी, मु न खाइले मरी जिबी। हौ ठीक अछि तमे आते रागनी, तमे चाल मो सहित आस देखिबो मु तुम पाई केते खाइबा देउची। तापरे राजू रानी पछे पछे गला आउ जाई गुटिए गछ उपरे बसिले। देख राजू पारा भी ता घरे नाही, ता पुओ बाहरे बसी कौन गोटे खाऊची। चाल मु तुम पाई ता पाखरु खाइबा धरी आसुची। हाँ रानी एथर जेमिति सेठू खाइकी आसीबनी, धरिकी आसीबो। आसिला बे मिसिकी खाइबा, नले पुणी आसिले मते कहबो तम कथा मने पड़िलानी। तापरे रानी पारा पुओ पाखकू गला। आरे पुओ तो माँ कुआड़े गला? तो माँ सहित टिके काम थिला, गलु गलु टिके तो माँ को डाकी दबु। माउसी मो माँ जंगल को जाइची, आउ टिके आसी जिवो, तमे अपेक्षा कर। हौ ठीक अछि गलु गलु मो पाई टिके पानी आन दबु, मते बहुत जोरे शोष लागिलाणी। तापरे जेमिति से पारा पुओ भीतर को गला, रानी सांगे सांगे ता खाइबा धरी सेठारु आसिला भारी। देख देख राजू मु तुम पाई केते सुंदर खाइबा देची, नियो खाओ। तमको बा भूक लागुतला, भूकर संभाली पारनांती टिके, खाली मो खाइबाटा को नजर रखुचंती। हेले रानी मु गुटे कथा भाबुची, आमे जदि सबुदिन एमिति करंते ताले केमिति हुअंता? सबुदिन भल भल खाइबा खाई पारंते। हाँ मु तो भाबुथली राजू, ताहले ठीक अछि आमे आजि ठारू सबुदिन एमिति चोरी करी खाइबा, बहुत मजा हेबो। तापरे सेई दिन ठारू राजू रानी जंगल बुली बुली छोट छुआ मानकर खाइबा चोरी करी खाउथिले। एमिति किछि दिन बीती जाए। आउ गोटिए दिन देख चढ़ई माने मते लागुची आम छुआ माने सत कहउछंती, आमे नथिला भितरे आम छुआ मानकर के चोरी करी खाइबा खाउची, आमको किछि गोटे करियाको हेबो। टुनी मते लागुची से राजू रानी आम छुआंकर खाइबा चोरी करी खाउछंती बोली।
हाँ चढ़े माने नहले सेमाने जंगल को खाइबा खोजी जाऊनाहांती ताहले सेमाने कौन खाइकी बंचुचंती काली भी मो पुओ पाए सिमेई करिथिली सेमाने आसी सब खाइबा खाइदेले हेले आमे कौन करिबा राजुरानी तो मानिबेनी सेमाने हम खाइबा चोरी करचंती बोली टुन्नी मो पाखरे गुटिए बुद्धि अछि चालो आमे सेमिति करिबा तापरे पारा टुनिया सुआकू ता बुद्धि विषय कहला हेले पारा एमिति जदि करिबा ताहाले तो सेमाने मरी जिबे एमिति करिया कोन ठीक हेबो हाँ हाँ एमिति करिया ठीक हेबो जे जेमिति करिवो से सेमिति पाइबो चालो आमे सेमिति करिबा एपटे राजुरानी कथा होतिले एइटी सुब्बा जाउछ कि नहीं राजू जाओ देखिकी आसीबो का घरे कोन खाइबा होइची हौ ठीक अछि रानी मु जाउची देखिकी आसे का घरे कोन खाइबा होइची तापर राजू देखिया पाई गला आ किछि समय पर सेठारु आसिला भारी कौन राजू आज का घरे कौन है मते बहुत जोर भोक लगलानी मते जल्दी कुह रानी आज गोटे भल खाइबा होइची तमे केबे खाइ नथिबो जानिच आज सुआ घरे मटन मांस होइची आउ सुआ घरे केही नाहाती ताहले राजू जल्दी चलो मटन मांस कथा सुनी मते बहुत जोरे भोक लागिलानी तापर से माने सुआ घर को मटन मांस खाइबा पई गले तापर सुआ घर को जाई मटन मांस खाइबा को लागिले से मानकु जणा नथिला से मटन मांस रे पिस मिसिची बोली आउ किछि समय पर से माने सेइठारे मरी गले गोटिए जंगल रे तीन सांग मिसी कथा हेउथिले से माने बहुत भल सांग थिले आ गोटिए बाइक आनिया पई से मानको भितरे कथा वार्ता चलीथिला अरे सांग माने मु कौन कहूथिली कि आमे तीन सांग मिसी आम जंगल रे चाष काम कले केमिति हुंता जहा पैसा हुंता आमे मिसी गुटे बाइक आनते मिकु तू ठीक कथा कहिलु हेले आमे को चाष करिबा आमको तो किछि जणा नहीं मिकु सांग पिंकी ठीक कथा कहला आमको तो चाष करिया जणा नहीं आमे कौन चाष करिबा अरे सांग माने तमे जम्मा चिंता करनी आम जंगल रे कदली चाष करिबा कदली चाष हेले आमको तो कदली चाष भी जणा नहीं केमिति करिबा सांग पिंकी आउ कुना मोर जणे मौसा जणा अछि चालो आमे ता पाखकु जिबा से आमको केमिति कदली चाष करा जाए से आमको शिखेइबे एमिति कहे तीन सांग बाहरी गले किछि समय रे सागुणा पाखरे जाई पहुंचिले अरे मिकु पुओ आज कुआड़े आसिलु जे कौन किछि काम थिला कि पुओ मौसा आमे कौन कहूथिलु कि आमे तीन सांग मिसी आम जंगल रे कदली चाष करिया पई हेले आमको जणा नहीं केमिति कदली चाष करा जाए तमे आमको शिखेई देबो मौसा अरे मते खुशी लागिला जे तमे मिसिकी किछि काम करिया पई चाहुचो मु तुमको निहाती शिखेई देबी तापरे सागुणा से मानकु कहिला केमिति कदली चाष करा जाए तापरे सागुणा ठारू सब शिखिकी तीन सांग घर को गले जीवा बाटरे राजू का सहित भेट होला अरे बाबा रे तमे माने तीन सांग कुआड़ जाइथिलो जे अरे राजू सांग आमे केमिति कदली चाष करा जाए शिखि जाइथिलु आमे भाबुचु आम जंगल रे कदली चाष करिया पई तू जदि आम सहित चाष करिबु ताल चल अरे बाबा रे मु पुणी तम सहित कदली चाष करिबी छाड़ छाड़ तमे तम कदली चाष कर मोर किछि करिबार नहीं अरे कुना तू राजू को बेकार कहलु चल चल आमे आम काम रे लागि जिबा एमिति कही तीन सांग सेठारु चली गले अरे जज मु भी देखिबी तम माने केमिति कदली चाष करिबो तापरे एमिति किछि दिन बीती जाए सेही समय रे तीन सांगर कदली गछ सब हो जाय थाए अरे मिकु आ कुना देखुच आम कदली गछ रे केमिति कदली फलिची एबे बहुत मजा आसीबो हाँ पिंकी एबे आमे ए कदली को बाजार बिक्री करी जहा पैसा हेबो आमे गोटे बाइक आनिबा आ जंगल सारा बुलिबा एमिति कथा हेउतुवा समय रे कोनार नजर गोटे कदली गछ उपरे पड़िला अरे सांग देख देख आमर गोटे कदली गछरे कदली नाही कि आम कदली चोरी करी नेउची तापर पिंकी जाई किछि देखिकी आसिला देखिला तो आउ किछि कदली चोरी होईची अरे सांग माने आम कदली बगीचारू बहुत कदली चोरी हो गलानी आमको किछि करिया पड़िबो नहले आमे किछि भी लाभ पाई पानी
ठीक अच्छी मत लगुच से चोर राति कदली चोरी करुच्ची आज राति आम जगी रहा देखा किए आम कदली चोरी करुच्ची एमती कही तीन सांग घर को चली गले हेले एसबू कथा राजुकाओ शुणुला हा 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 ताहले तमे आज मत धरिया जगिब ठीक अच्छी आज राति मु चोरी करिबिनी काली सकाळे चोरी करिबी एमिति कही सेठारु राजुकाओ चली गला आउ किछि समय पर राति हो जाए आउ तीन सांग कदली जगिया पाई आसिले आउ गोटे गुच्छा मूले जगी रहिले से चोर आज आसु ताकू भल कि पान देबी ता मुंड को धरी पिटिपी आरे कुना तू मुंड को धइले मु ता हाथ को धरिबी आ पिटिपी आरे चुप किछि पाटी करनी नहले से कदली चोर पाटी शुणी चली जीव एमिति भाबरे तीन सांग मिसी रातिरे कदली गछ को जगिले हेले सेमानकु जना नथिला राजुकाओ सेमानक कथा शुणिछि बोली एमिति भाबरे सेमाने राति सारा जगिले तापरे सकाळ होई जाए आउ तीन सांग घर को चली गले तीन सांग जेमिति घर को चली गले राजुकाओ कदली बगीचा को आसिला आउ सबुदिन परी आज भी कदली चोरी करी नहीं गला एमिति किछि दिन बीती जाए ना आमको किछि करिया पड़िबो जदि एमिति भाबरे कदली चोरी हेबो ताहले आमे किछि भी लाभ पाइबानी एमिति तीन सांग कथा हेउथुआ समय रे सागुणा आसिला आरे पिला माने तमे एमिति मन दुखरे बसिच कोन किछि असुविधा हला कि रे तापरे तीन सांग सागुणा को सब कथा कहले केमिति ताको कदली चोरी हेउची आरे ठीक अछि तमे माने जम्मा चिंता करनी आज ठारू मु तुम ठारू एक कदली बगीचा किनी नेउची देखिबा से चोर केमिति आज ठारू कदली चोरी करिबो एमिति सागुणा कही तीन सांग को सेमानको कदली पैसा दे देला आउ सेमाने खुशी रे बाइक आनिया पाई चली गले एपटे राजू को किछि जणा नथिला जाउछि आज मु सबु कदली चोरी करी आनिबी मु आ सबु बेले कदली चोरी जाई परिबिनी एमिति कही राजू सेठारु कदली बगीचा को गला आ कदली चोरेबारे लागिला सेही समय रे सागुणा आसिला आरे ताहले तू कदली चोरी करूछु र तते बे मु देउछि आरे बाबा रे तू एठरे कौन करुचु मते तो लगुच तू चोरी करुचु ए कदली बगीचा होची मो सांग मानकर हाँ तो सांग मानक ठारू आज मु कदली बगीचा किनिची तापरे सागुणा राजुकाओ को बहुत पिटिला आओ माड़ खाई राजुकाओ भयर सेठारु चली गला एपटे तीन सांग नुआ बाइक आनी जंगल सारा खुशी रे बुलुथिले।